चारिम नम्बर कविता लऽ कऽ हम आइ अपने लोकनिके बीच आयल छी आओर चारिम कविता हमर आइ महाजन गिरहत। एकटा गरीब जन जे अहाँके एतऽ काज करैत अइ आओर ओहि जनके स्थिति की होइत छै जे अहाँ एतऽ मेहनत कऽ कऽ जाइ छै लेकिन ओकरा बोनि समयसँ नहि भेटै छै। हमरा अहाँके सिखबाक चाही। कहल गेलैए जे मजदूरके मजदूरी ओकर पसीना सूखऽसँ पहिने जे भेट जाइ छै तऽ तकर एकटा अलगे बात व्यवस्था रहै छै। आओर हम उम्मीद करब जे हमर कविता किछु ने किछु प्रभाव छोड़त। आओर सुनल जाउ ई महाजन गिरहत नहि गिरहकट कि वस्त्र विहीन तन थरथर काँपे पैर में फटल बेमाई, वस्त्र विहीन तन थरथर काँपे पैर में फटल बेमाई, हाथ में हसुआ कान पर बहिंगा धन कटनी में जाई, केहन मालिक छै कसैया जौन के दै नहि रुपैया, केहन मालिक छै कसैया जौन के दै नहि रुपैया, तन आ मन कयने अछि अर्पण, तन आ मन कयने अछि अर्पण, भूखल दुखल बान्है बोझ, पेटके पाँजरमे सटने अछि, भेल नहि जाइ ओकरासँ सोझ। साँझमे बोनि मँगैए तऽ मालिकसँ गारि सुनैए। आब मालिकके देखियौन जे जे भरि दिन मजदूरी कऽ कऽ एलैए ओ बोनि मँगलकै तऽ गारि पढ़ै। आ मालिक की कहै छै, कहू भला लक्ष्मी बेलामे बोनि मँगैत नहि आबै लाज, कहू भला लक्ष्मी बेलामे बोनि मँगैत नहि आबै लाज, दूटा बोझ नहि कटलक बन्हलक लिख दियै कि पूरा राज। गिरहतके की बुझैया जे कानमे बम फोड़ैया, बेचारा हरिजन खिन्न मनसँ भोरका आस तकैया, बेकार बेचारा हरिजन खिन्न मनसँ भोरका आस तकैया, भूखल नेनाके राति भरि ठोकि ठोकि सुतबैया, कहैया सुति रह बेटा मालिक बोनि काल्हि खन देता, कहैया सुति रह बेटा मालिक बोनि काल्हि खन देता। आहा हा अंतिम रुबाई कि भूखल प्यासल राति भरिमे छूटि गेल बेटीके प्राण, भूखल सुखल राति भरिमे छूटि गेल बेटीके प्राण, दशा देख एहि हरिजनके कानऽ लागल अपन आन, प्रभु ई केहन छह लीला अन्न बिन मरि गेल शीला, प्रभु ई केहन छह लीला अन्न बिन मरि गेल शीला। जी एहने दशा आइ काल्हि एकटा जे मजदूर केनहार मजदूरी केनहार मजदूर छथि हुनकर सबके छनि। आओर कलाकारोके जिन्दगीमे एहने किछु बात होइत छै जे जखन भरि राति प्रोग्राम कऽ कऽ अबै छै आओर भोरमे ओकरा पेमेन्ट भेट जाइ छै तऽ ओकर मोनके एकटा अलगे हरियरी रहै छै। आओर यदि कहल जाइ छै जे 10 दिनके बाद अपनेके भेज देब तऽ ओ बेचारेके बड्ड कष्ट होइ छै। तऽ एहि चीजके हमरा सबके ध्यान रखबाक अइ। जय मिथिला।